अलखेसरी दाइ। हाँ बाबू, अलखेसरी दाइ बजै छियौ, गोर लागै छियौ। केना केना फोन केले, की बात छौ? बाबू हौ, हम आबि रहल छियौ। आबि रहल छ? हाँ। आहा, आब न तऽ आब न। आइ गे दाइ, बेटी जे नहिरा एतै तऽ पूछि के एतै? आँय, अखन ते हम तोरा भौजी के कहै छौ, खाना पीना तोरो हिस्सा बना देतौ। कनिया छी ये। हाँ हाँ, आबै छियै ने। आइ कोन हम बैसल रहै छी? कामे काज तऽ करैत रहै छी हरदम। कनिया कनिया करैत रहै छथिन। गेदैया गेदैया, ई हमरा चार पर सीढ़ी किया लगल छै? ओ बात बुझि गेलियै हम। आइ काल्हि गाँव घरमे बड्ड चोरी होइ छै, ताहि दुआरे बुझि पड़े है चोरबा सीढ़ी लगा कऽ हमरा चार पर दऽ कऽ चढ़ि कऽ चोरी करे ला। हाँ, चढ़ल होत चार पर। हमरा एक काम करै छी, सीढ़ीके हटाबऽ हटाबऽ दे, चोरी करना हम निकालि देबै। हाँ, हाँ, ये, ये कनिया ये। बाबूजी। ये हम छी ये। ई चार पर की करै छथिन? ये सरिया, ए, ए, सीढ़ी छोड़, सीढ़ी छोड़। ओ कला चढ़ि गेलखिन बाबा। अरे राखू ने, पहिले कहै छै। गैमिया गैमिया। जखन के हमरा गिरा दैते, बुढ़ारी में हड्डी तोड़ि दैते हमरा। आँय। बाबूजी। आँय। ई चार पर किया चढ़लखिन? आय, अपने घर में चोरी करथिन चार पर चढ़ कऽ? कथी छै ई चाल छी सब बूढ़ बिरदा के? बुझा, हम किया ई अपना घर में चोरी करब? तऽ चार पर किया चढ़लखिन? आय। अरे चार पर तऽ हम एहि दुआरे चढ़लियै। हाँ। की कहू कनिया, देखा देखा। लटक जेतै, लटक जेतै। अरे नीचा में रहै छियै तऽ मोबाइल के टावर नहि पकड़ैत रहै है। मोबाइल के टावर? हाँ। तऽ ताहि हिनका दुआरे टावर धरावे के कोन जरूरी? आय, कोन जरूरी टावर धरावे के? बुझक बुझक। आँय, अलखेसरी दाई के फोन आयल छलै। ओ। कए बेर नीचा में कटि कटि गेलै, ताहि दुआरे ऊपर चढ़ि के बात केलियै तऽ अलखेसरी दाई कहलकै कि बाबू, हम आबै छियै। अच्छा। हाँ। खेसरी दाई आबै छथिन? हाँ। गे दैया गे दैया, तऽ बढ़िया वाला बात छै। हाँ, भने आबै छै, 2 दिन रहि हो जेतै हमरा लग में, नीक लागत। आय, अकेले रहै छी घर में। ताहि दुआरे कहलहुँ कनिया, जाउ जाउ, हमर बेटी आबै है, कनि नीक नीक चीज सब बना दियौ गन। जाउ, खाना पीना बनाबो। ठीक छै बाबूजी, कनिको नहि सोचथिन, हम नीक नीक खाना पीना बना कऽ रखै छी दाइ ला। जाउ जाउ। बुझक तऽ बुझक, केना सीढ़ी हटेलक, ओनामे तऽ डारे पीठी टूटि जेतै आ ओतऽ से गिरतौ तऽ। खेसारी के साग बनेबै, नवका चाउरक भात। खेसारी के साग बनेबै, नवका चाउरक भात। हर पहिर ओढ़ि कऽ घूमै लए जेबै, जेबै मिथिला हाट। हर पहिर ओढ़ि कऽ घूमै लए जेबै, जेबै मिथिला हाट। खेसारी के साग बनेबै, नवका चाउरक भात। पहिर ओढ़ि कऽ घूमै लए जेबै, जेबै मिथिला हाट। हाँ दोस्ती ने, बड़ नीक। अकेले अकेले मिथिला हाट घूमे हमरा छोड़ दिए ये दोस्ती। केना छियै? आय, कोना रहब? अहाँके तऽ हम पेड़ा तकैत रहै छी आ कहै छी कोना रहब। आ अहाँके जब तक हम नहि देखलहुँ तब तक हमरा चैन नहि आबैत रहैया। दैया के दैया। आइए मिथिला हाट चलेबै अकेले घूमै लए, हमरा कहबो नहि केलहुँ एको बेर कि हाँ दोस्ती नहीं चलब हम मिथिला हाट। अरे तऽ हम प्लान बनबै छलियै, अहाँके बिना हम केना जेबै ये दोस्ती गताय। अहाँ बिना हम कतौ जाइ छी कहू तऽ? से तऽ हम साफ एगो बात छै। दोकानो जाइ छी तऽ अहाँके कनि हम साथ कऽ लै छियै, केना हम जायब? हम मिथिला हाट जाके किया मन केला अहाँके? कहली कि भनसा घर में खाना खा लेब। दूर जाओ दोस्ती नी, भनसा घर में तो रोज हम खाना खाइ छी, तऽ कथी भनसा घर में ये खाना खा लेब? आता न मिथिला हाट में भनसा घर में खाना खाय में बड़ी स्वादिष्ट लागे छै। मिथिला हाट में भनसो घर छै? हाँ, तब गे की। दैया गे दैया, तब तऽ हमहूँ पक्का जेबै। कहले दोस्ती नी, ई लिअ, ई आनि देलहुँ हँ। कदीमा जाइ छै भंगलियै यऽ तऽ कहलियै आधा टाका कनि दऽ अबै छी दोस्ती दाइ के। गे दाइ, कते लाल लाल लगै छै पपीता के तरह, मन तऽ एखने छिलका खा ली, लेकिन ये पपीता नहि छै, कदीमा छै। जानै छियै, ई कदीमा आ चना जे डालि कऽ बनेबै तऽ बुझू कि दोस्तीनी के कि अहाँके दोसो के बड्ड पसंद आइए। सही में कदुआ और अथी के साथ धो कऽ तऽ बड़ नीक तरकारी लगैत रहै छै। हँ। गे दैया गे दैया, खेसारी के साग। हाँ। गे माय गे, बड्ड नीक लगैत रहै है नवका चाउर के भात जरे खेसारी के साग। ई हमर बहिन जटमलपुर वाली नहीं है? खटमलपुर वाली? अरे खटमलपुर नहीं, जटमलपुर। ओ। हाया घाट के तरफ छ। और जहाँ मुंडा पुल छै जम्हर। बुझियो। दोस्ती, हम चलै छी, भनसा भात करै छै। ये दोस्ती, ये रुकू ना, रुकू ना। के? कहली कि थोड़े साग लेने जाना, सहनता के चीज छै, कनी ये बना दैया ले। ये दोस्तीनी कोनो एहन चीज नहि छै कि बिना हमरा देने अहाँ रहै छी हर चीज में सब बाँटि कऽ हमरा दऽ दै अहाँ छी की हमरा नहि दै छी से तऽ बात सही छै तरफा दोस्तीनी के प्रेम छै हँ या एहने प्रेम अपना सबके सब दिन बनल रहतै चलै छी भनसा भात करऽ के छै किया ककरो नजर नहि लागत दुनू दोस्तीनी चलै छी आ काम करैत करैत हम तबाह रहै छी गैर फाड़ि जाइए काम करैत करैत कहाँ गेलहुँ ये देखो छबो नहि करे अङ्गनामे देखो देखो अखन तक देखै छियै सुतले ये उठबै नहि बाप रे बाप एकरा से हम तंग छी कोनो ध्यान नहि छै एतऽ हम काम कर कर तबाह छी सुतू तू भूखल रहबे तऽ हमहूँ रहब भूखले हमरा नहि यऽ टेंशन रह तू सुत हमहूँ इएहमे सुति रहै छी कते देर तू सुतै छह सुत बाप रे बाप एहन अरे तोरी बहिनी ई के विचित्र प्राणी आबि के हमरा रंग सुति रहल हन आ भरि पाँच के फजिया लेलक आई देखक देखक केना हमर गाल छुइ रहल यऽ आई के छै रे के छै के छै तू बाबू अरे बाप रे बाई सरवा तू छै रे हम बुझल हमर कन्या छै बाप रे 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 सरवा रे रे जहाँ तहाँ तोरा कनिए नजर आबै छौ आँय तऽ अगना में नहि देखलियै कहलियै इएह में सुतल छै तऽ हमहूँ जाके सुति रहै छी बुझा आँय रे हम सुतल छलियै तऽ हमरा तू देखली नहि आँय हम केना देखे मुँह झाँपि के सुतल छै तऽ हम केना देखै छी कम से कम आइ देख लाठी छलै राखल लाठी के लोक देखले ही किया ककर लाठी राखल छै आँय हम बुझल हमर कन्या बिलाइ तिलाइ मारै ला लाठी रखने बुझा बुझा भाई बाप के यल हुआ की भेलो किया तू एले काम कऽ लेलही हाँ काम तऽ कऽ गेलियै बात में अच्छा ठीक छौ ठीक छौ ए, जो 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 बुझा तऽ आइ सुतियो नहि दैया एखन सुतियो नहि दैया जा कथी के हल्ला भऽ रहल छै अंगना में कतऽ गेल छलियै कतऽ गेल छलियै साग तोड़ऽ गेल छलियै साग तोड़ऽ गेल छलियै एते जल्दी अहाँके साग टूटि जाइ है नहि आँय एते जल्दी साग तोड़ि लेलियै तऽ कथी तऽ आँय? बाप रे हम कथी बाप। कोनो कोरि छी फरहर छी फरहर बरहर तर के बड़ फरहर छी हम रे सरवा रे रे तोहर मौगी बहस गेल हो बहस गेल हो कखनो अंगना में प्यार नहीं टिकै हो तोरा आबो के आँय हर हमेशा उड़ मारे हो उड़ मारे हो अंगने अंगने उड़ मारे हो आ आ एगो नया पर एगो दोस्ती दोस्ती नहीं जोड़ लेलको दोस्ती ये दोस्ती त ये दोस्ती ये दोस्ती त ये दोस्ती केने रहै कन तऽ हिनका के छाती फटे छन तऽ सहिए तऽ कहैया अहाँके बुझाइया अथी सही कहैया तऽ के दैया के दैया जेहने बाप तेहने बेटा दुनू के दुनू हमरा पर लागि जाय है के आय कथी छै जेबै अहाँके सब लागै छी उठरल जाइ छी तना काम करै छी रे सरवा रे रे उड़ल नहीं बिगड़ल जाय हो तोहर बहु बिगड़ल जाय हो बजना तो लेसी बहिस का कहना दूर भऽ गेलियै हम ओते बहिस गेलियै ना उदाम भऽ गेलियै हम आँय हाय तो केना ने उदाम भेलिए केना ने भेलिए हाय बात करैया अहाँ से तो मुँहे लगाना बेकार हाँ, रे तो चल हम किया हम कहै छी मुँह लगाबत हमरा से तऽ हमरा बीच में किया बजै छथिन हम दोस्ती ला नहि जाउ हाँ बढ़िया जकाँ दोस्ती नहीं निभाबैत रहू अहाँ अपना घर से भात दइयौ उ अहाँके दालि देत आ काल्हि तकर बाद अहाँ तरकारी दइयौ उ कुछ और देत आँय, तऽ कोन- ओनाहिते दोस्ती नहीं निभै कहै छियै हम तऽ ओहो दै है एनाहिते दोस्ती चलै छै है अहाँ सब तऽ बाते नहि अहाँके करब। काम यऽ ने ऐ दोसर काम तऽ छुटाइ नहि यऽ अहाँके। बजना छोड़ आ चल बथानी पर महीसो के दुहबै के आ बाप रे चल बाप। चल जाइ छी कते उगताइ छौ बाबू चल ना रे की तू औगतै दाइ गे दाइ तुरंत में हमरा नंगो चंगो कर दे है सब मिल के एना में हाथो कटल जेतै मोर मोर अगर ध्यान हम देब तऽ कह तऽ साग जे कटै छी आ हंस बनल छै आँय हाथ कटा जेत धाइ दे खाना पीना बनल छै कियाकि हम नोन नहि दबै है आ साग भात बनबै छी इहो सिहनताके चीज छै हमरो नोन जे खेतै तऽ की याद रखतै कि हँ भौजाइ लगमे गेलहुँ तऽ साग भात खियौल हमरा धाइ दे कऽ चढ़ा दै छै काटि कऽ ओना लेट भऽ जेतै ओ हेलो हाँ कहली दोस्तीनी अहाँ तऽ से की बात फोन कऽ देलियै देखियौ ने कहली कि आइ जे छै हमर सिलेंडर खतम भऽ गेल हन किछु पाइ चला देती किछु पाइ हाँ। कते सुनू ने 1000 रुपया चला दिअ ने 1000 हाँ अच्छा कोई बात नहीं अहाँ बस 2 मिनट रुकू हम 2 मिनट में एलहुँ हाँ तऽ जल्दी आउ नहि तऽ हमरा खाना आइ नहि बना पायब बुझलियै अच्छा अच्छा बस एलहुँ हम राखू फोन अच्छा ठीक छै यार तऽ हमर दोस्ती ने फोन केने छलै हँ ओकरा पैसाके जरूरी छै लेकिन हम घरवला ससुरसँ चोरा के पैसा रखने छी किछु इएह चाउरमे से निकालि कऽ दऽ अबै छी चोरा कऽ हम चाउरेमे दालिके डब्बामे कथूमे कथूमे राखि देलहुँ किएकि देखतै मनसा तऽ लऽ लैत रहै छीन लैत रहै हाँ 1000 रुपया छै दऽ अबै छियै बेचारी के गैस खत्म भऽ गेलै। भौजी कहाँ गेलू ये? दाइ हम 2 मिनट में एलू, कनि चूल्हा में बैसू, हम आबै छी तुरंते। बुझ हमरा चूल्हा लग बैसा के कतऽ चलि गेलै है आँय? राम जी के इच्छा से खेत में खादो छिटा गेलै आ एगो पटवन करबै के छल गहूम के, सेहो पटवन भऽ गेलै। चल बौआ, आराम से खाय पियब, आराम से रहब। चल कहाँ कतऽ कतऽ चललहुँ अहाँ? मर्द पुरुष के अहाँ घर में नहीं देखै छियै तऽ सोझे उड़ि मारै छियै अंगना से। नहीं बाबूजी, एहन कोनो बात नहीं छै। हम काजे से निकललियै। कोन काज? हाँ, जीर लाबै छी दोकान से कनि। कथी लगा छौकबै? जीर आनू आ चाय पचफोरना आनू। हमर बेटा है ना, हमर बेटा आनि देतै। जोर जो जो दोकान से जीर आनू। नहीं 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 नहीं, हमरा अपने से जाय पड़तै। हम मौगी मेहर छी, अपने से देख के लेबै ना। कोनो सुआ त हुआ त नहीं फेटल छै, हम जीर चिन्ह के लेबै। जाइ छी। हाँ, देख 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 जा देख जा सुन बाबू, हमहूँ जाइ छियौ। बुझ बुझ, जो जो देखी। नी ए लिया 1000 रुपया, केना केना के चोरा नुका के एली हन कहू त देर पर। आ एतबे की रास्ता में हमर ससुरा घर वाला देखल लेलक, लेकिन कोना कोना के जान बचा के भागली ओतऽ से हम। दाइ गे, ई एहसान हम कहियो नहि भूलब अहाँके। पता यऽ, हमरा लग पैसा कौड़ी कतऽ से एतै? कोनो हमर घर वाला कमाइ खटाइ है? ओ तऽ बुढ़बा के वृद्धा पेंशन मिले है ना, वएह में से चोरा चोरा के बचा बचा के राखि लै छी हम। बचा बचा के बेर बेगर तऽ हमरा काम लागि जायत ताहि दुआरे। लेकिन हे, हमरा तऽ इहो डर होइत रहैए, घर दुआरमे जे कतहु रखबै पैसा कौड़ी तऽ अगर हमर घरवला देखतै ने तऽ छीन लेतै। दोस्तिनी, एगो बात कहू ने? पैसा चोरा चोरा के केनाहिते 1000 2000 कऽ कऽ अहाँ लग धैल करब हम। अरे कोई बात नहि, अहाँके हम अते अपन छी दुनू ग्राम से तऽ छियै। अहाँ जे कोनो चीज देबै तऽ हम सम्हालि कऽ ने रखब। भरि दुनियामे एकेटा अहीं पर मे विश्वास यऽ, और हमरा अपना सहियो पर विश्वास नहि यऽ। ई विश्वास चाहै छी हम कहियो नहि टूटे। तऽ ताहि दुआरे हमरा लग किछु पैसा जे होतै ने कम को सबटा लाबि कऽ अहाँ लग धयने रहबै, एक जगह जमा रहतै, है कि नहि? ये दोस्ती हाँ। नोन जायल से किछु लऽ कऽ आयल ना, हमरा देबो ने की? धुर जाओ, की दू दोस्तिनी यहाँ के हमर ननद जे है से ओनाहिते झोरा डोलैत देखल यहाँ तऽ चलि एली। या कनिको लाज शरम नहि होइ के? हाँ, आ ओ शरम होय के चाही न ओकरा। ओहोमे की तऽ एक महीना रहतै कहना। एक महीना? हाँ। कते बेशरम छै ये, कतौ जाइ छै आदमी तऽ कम से कम किछु तऽ सनेस लऽ जायके चाही। अच्छा दोस्तिनी, कहलो कि जाइ छी, चूल्हा लग बैठा के आयल छी ननद के, हम जाइ छी। हम जा दोस्तिनी, हे हमरा घरे घरे हमरा चाय पी ली, कनि पी लीती ने। नहि नहि नहि, कहली कि हमरा घरे आयब ओहि ननद से भेंट करेला, ठीक छै? अच्छा ठीक छै, कनि एबै देखबै मोटाइल छै कि पतला गेलै हन। भैंसी छीते छै। आब हम चलै छी। के के बाज रहे हैं? जी, मैं बैंक से बोल रहा हूँ सर। की कहलिए? नहीं सुनलहुँ। जी, मैं बैंक से बोल रहा हूँ, आप चूना लाल हैं क्या? हाँ। ककर फोन एलै? अरे भाई, तू काम कर ना रो, कान देने रहता। ककर फोन एले नहीं एले? बाबू, मौगी गेलो चरण कर ले, तू भनसा सासुर से बना फोन रहल छी। आयल छै, लाबऽ ने हम गप कऽ लै छियै। गे, एक तऽ टावर नहीं धरैया मोबाइल में, आँय, कटि कटि के आवाज आबैया। तू सब और पेरे छै हमरा। रुक, हमरा बात करे दे। कोनो बातो पूछै छै तऽ हेलो। की के बोल? हाँ, हेलो। हाँ, के छियै? नहीं सुनलहुँ तखन। जी सर, हम बैंक से बोल रहे हैं सर। बैंक से? जी, फूस फास बैंक से, जिसमें आपने पैसा जमा किया था। हाँ। आपको बताया गया था कि 12 साल में आपका पेमेंट जो है जी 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 2 गुना हो जाएगा। जैसे आपने 3 लाख रुपए जमा किया था, हाँ, टोटल 6 लाख रुपए आपका हो चुका है। क्या आप पैसा लेना चाहेंगे? ए, पैसा ए, कहै छी, कहै छी। जा बाबूजी, खाना पीना निकाल दियन की भऽ गेलै हन? हाँ, भऽ गेल, भरि गाँव बुलल भऽ गेल। अरे जा कि मर्द पुरुष के नहीं देखै छै अंगना में तऽ चरौर करे लए अंगने अंगने चलि जाइ छी। बाप रे बाप, मोन तो आबै छै पाकी पाकी दागि दू। बुझ सहिए तऽ बापो हमरे बाबू पर कहै बजै है, बेटो हमरे पर बजै है। केना ने बजिए? देख, फोन आयल है कन फोन केकर पर। फोन छै? हमरा नैहर से छै की? अरे केकरो फोन रहे, अहाँ सबके की लेना देना है? जाउ अहाँ काम करू गोना पर। हेलो। हाँ सर, हाँ, की कहै छलियै कहू। जी, हम पूछ रहे थे कि क्या आप पैसा उठाना चाहेंगे क्या? पैसा? हाँ हाँ, उठेबै, किया नहि पैसा उठेबै। दैया के दैया, केकर फोन बुढ़बा के आयल छै जे कि हमरा से दूर भऽ भऽ कऽ नुका नुका के बात करे है? कनि सुनल जाय। हाँ सर, हाँ हाँ, कहलहुँ की सर? जी, हम बोल रहे थे जैसे कि आपका 3 लाख आपने जमा किया था। 3 लाख? 3 लाख आपने जमा किया था और 6 लाख आपको मिलने वाला है। ओ, 3 लाख जमा के लिए तो 6 लाख मिलने वाला है ना? के दैया के दैया, बुढ़बा के पैसा मिले वाला है, जे पैसा बुढ़बा जमा करे छलै आ वो 6 लाख। तऽ हँ सर जी, उठेबै, हम उठेबै। कहलहुँ की, क्या हम आदमी को आपके यहाँ भेज दें? क्या आप बैंक पे आना पसंद करेंगे? नहि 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 नहि, कोनो आदमीके नहि भेजैके है तऽ, किया तऽ हमर बेटा पुतहु सब रहै कन, की कहतै बुढ़बा के? तऽ दैया के दैया, बेटा पुतहु सब नुकाए के रखतै पैसा? ई देख बुढ़बा के, की करतै? बेटी के देतै पैसा के? ना तऽ होइ नहि होतै। बात कर ने बुढ़बा तू खाली। एना करू सर, हमही आबै छी अहाँके बैंक पर, बुझलहुँ? हमही आबै छी। ठीक है सर, ओके सर। हँ हँ, ठीक छै सर, राखू राखू। के दैया के दैया, ई की करै छलै एतऽ यै? हाँ बाबूजी। यै, एम्हर अहाँ आयल छलियै? हम चूल्हा लग बैठल छी। कथी सपना देखै छथिन भूत प्रेत के? अरे छोड़ा। हँ। तू आयल छलै ओतऽ? हम तऽ एतऽ बैसल छी, तऽ हम कहाँ आयल छलियै बाबू? तऽ केकर चप्पल सब फटफटेलै आँय? कहली खाना निकालि दिन बाबूजी, भऽ गेलै आँय। नहि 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 नहि, हमरा खाना खायके नहि जायत। जखन भूख लगतै तखन कहब, अहाँ खाना दऽ देब हमरा। हम कनि आबै छी। कहिया कतऽ जाइ छथिन? अरे आबै छी ने, कोनो काजे से नहि आबै छी। अच्छा अच्छा, ठीक छै। बात करै जा। बाबू, हमरा नहि कहू कोन काज छै, कोन काज से जाइ छी। बेटी छियै तोहर ने? बेटी छियै। रह आराम से, खो पी अंगना में, हम कनि आबै छियौ। बाबू, हम चलियै? अरे कोनो खेती में खाद छिटै लए हम जाइ छियै से तू हमरा पीठ पर जेबे? तऽ कतऽ जाइ छक बाबू? कोनो काज से जाइ छी, जाइ दे हमरा। आँय, बात हमरा लतो करै। ने बाबू। नहि, कोइ नहि जेतै। दैया गे दैया रे बुढ़वा बुढ़ौरा, हम तऽ सब बात बुझै छी कि कोन काज से गेला हँ। कोनो हम नहि बुझै छी मूर्ख चपाट, हम सबटा बुझै छी कि पैसा निकालऽ गेला हँ। लेकिन जे पैसा निकालि के लेबा ओ भोग थोड़ी हम देबऽ, कियाकि हम हूँ पुतोहु छियै, पुतोहु। भाभी हाँ, अरे मिथिला हाट जाइ छियै? हम्म? उहुँ, हमरा को छै चलै लए? की कहू, हम तऽ ठंडा लागि कऽ नहि जाइ चाहै छियै भाभी। हम्म, अहाँ सब सब गोटा जाइ छियै? आइए। ओह, की कहै छी, ठंडा एहन नहि छै ने जे हमरा कतहु नहि जायके मन करैया, बुझली? ताहि चलते नहि जाइ छी। ठीक छै भाभी, हम बादमे रखब, करब बादमे फोन। राखू। भौजाइके फोन छै आर? हँ। अच्छा, राखि दे, राखि दे, राखि दे। कहलहुँ, की खा रहल छियै? खीर खा रहलियै हन, कनि खा लिअ ने। गे माय गे माय, नहि नहि, बड्ड गमकै छै गे, बड्ड गमकै छै खीर। बैठू ने। कहलहुँ कि देखू, हम कोबीके फूल लऽ कऽ एलहुँ हँ। अपना बाड़ीमे कोबी बड्ड फड़ल छै। कहले दोस्ती लए फूल लेने जाइ छियै। कते सुंदर उज्जर उज्जर फूल बाड़ी में लगेने छियै? हँ, छै बाड़ीमे। हँ। हँ, वएह में से लाबि देलहुँ हँ। कहले खाना पीना खा कऽ खीर खा रहल छी की? खीर बनेलियै छल गमकौआ चाउर के। कहली ने, सागे साथे जे छै गमकौआ चाउर बहिन पठेल छल अहाँके। जे छै कहलियै एतै तऽ खा लेतै कनि। अच्छा, कोइ बात नहि, खा लेबै। लेबै। नहि नहि नहि, खा लेबै। कहली बहिन, एगो बात कहके छलै। कहू ने, कथी ला झिझक रहै छी? झिझक कथी रहतै? कहबी। सुनि लेबै तऽ बुझै नहि छियै, दिमागके काम होइ छै आइ। हम ई कहै छली कि हमर बुढ़बा कते दगाबाजी करै है। दगाबाजी? हँ, 10-12 साल से पैसा जमा करै छलै बैंकमे, फर्स्ट पास बैंकमे। ओ। आ ओ पैसा 3 लाख रुपया भरने छलै, ओकर डबल कऽ कऽ 6 लाख रुपया मिलै बुढ़बा के। लाख? हँ, आ ओ पैसा बुढ़बा निकालऽ गेलै। हम एतऽ तक के की हमरा कहबो नहि केलकै। एहि पैसाके बारेमे हमरा खबरो नहि। ओ तऽ फोन पर बात करै छलै बुढ़बा ने से हम सुनि लेलियै यौ। आये, तऽ हमरा लागैया कि पैसा जहन बेटी के देत कि तें नहि अहाँ सबके कहैया। सही कहै छी दोस्तिनी यै। बेटी के अनबा के रखने या। सही कहै छी। बात तऽ हम आब बुझलियै। तें दुआरे बुझाइ बेटीके फोन कऽ कऽ सबेर सकाल बचा लेलकै, ताकि पुतहुआ के पता नहि लगे। गई मैं, गई मैं, गई बुढ़वा के चाल, गई दैया के दैया। बुझ, हम कहियो दोष भावना से देखै छी बुढ़वा के, आ से हमरा कोनो बात नहि कहै। केहन दोस्ती यै! तऽ अहाँ एहन करू ने, बुढ़वा जे पाइ लऽ कऽ आयत, ओ पाइ जे छै अहाँ चोरा लेब। कहीं माय के पैसा चोरा लेबै? लेकिन रखबै कतऽ पैसा? बुढ़बा घर में देख लेतै तऽ हमरा बड बात कऽ दे, भगा देत घर से। हमरा होते हुए आ कहै छै कि कतऽ रखबै पाइ? ये दोस्ती कथी ला छी? दैया दोस्तीनी, एक नंबर बात अहाँ कहली। पैसा सही जे छै कहलियै। ने, हमरा दऽ जाब, हम ओरिया कऽ ओकरा राखि देबै। एकदम बाप के पतो सही। नहि गे चलतै। दैया गे दैया, आब दियौ बुढ़बा के, आब दियौ पैसा लगा, पैसा एना कऽ गायब हम कऽ देबै कि बुढ़बा खोजते रहि जेतै। मेन रोड छोड़ि के या गाछिए गाछिए खेतिए खेतिए जा रहल छी। एहि दुआरे जा रहल छी खेतिए खेतिए कियाकि एहिमे मोटा रकम छै, पाइप वाला बात है ना। आइ 6 लाख रुपैआ छै ताहिके चलते, किया तऽ आइ काल्हि दिन दुनिया खराब भऽ गेलै हँ, जुग जमाना खराब छै, के केम्हरसँ की कऽ देत हमरा कोइ ठिकाना नहि यऽ। आइ लऽ जाइ छी पैसाके जुगताके राखि देबै। अखन हम अपना बेटा पुतोहके तऽ नहिए देबै हाथमे, कियाकि अखन दऽ देबै तऽ ओ खा पचाके एकदम सुड्डाह कऽ देतै सबटा रुपैआके। ताहि दुआरे मरऽसँ पहिले हम ओकरा हाथमे थमा के जेबै। केकरा देबै? आँय, के दोसर तेसर यऽ? एगो बेटा एगो पुतोहु यऽ, आ दोसर तेसरके हम कथी लए देब? अपन बेटा पुतोहुके देब ताकि हमर अपन दिन दुनिया लए सोचतै ओहो। आँय, लऽ जाइ छी जूताके, कोइ केम्हरो देखबो करैए। जाइ जाइ बाबू के कोनो था पता नहीं छै, आ पुछबो केलिए हम कतऽ जाइ बाबू तऽ हमरा बतेबे नहि केलक हन। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ एते प्रेम से पुछलियै बाबू कतऽ जाइ छह, कहलकै हम आबै छी। हम हाँ हाँ, अहाँके हमरा केना कहि कऽ जेतै, कोना कहि कऽ जेतै? कियाकि बुढ़बा के मन में तऽ खोट यऽ, तऽ कोना खोट कोनो छै बात बुढ़बा के कहत? मन में। और नहि तऽ की, एहि दुआरे अपना सबके नहि कहलक कि कतऽ जा रहल छी। पता छै बाबू अहाँके कतऽ गेल यऽ? हमरा नहि यऽ पता। लेकिन हमरा सारा बात पता छै। तऽ बताउ ने, तऽ कोन पता यऽ? के बाबू बैंक गेल यऽ, बैंक। बैंक गेलै? हाँ हाँ, जे बैंक में पैसा जमा करे छलै फुसफास बैंक में। हाँ। 10-12 साल से 3 लाख रुपया भेल छलै जमा कऽ कऽ, आब ओकर डबल 6 लाख रुपया मिलतै, वएह लै ला बुढ़बा गेल यऽ। अरे तुरी के, 6 हाँ। लाख मिलतै? आ बुढ़बा के मन में खोट देखियौ, अपना दुनू प्राण में से केकरो ई बात बतैलक कि बौआ एहन एहन दिन एहन एहन राति छै? से तऽ नहिए बतैलकै अपना सबके। सएह कनि देखियौ, बुढ़बा के मन में खोट यऽ, दगाबाजी करे बुढ़बा अपना सबके साथे। अब अही तक कहै छी एक बेर कि बाबूजी ई पैसा हमरा सबके दऽ देथिन, अगर नहि देलकै तऽ फिर रास्तो दोसर छै, कहल नहि जाइ छै जब घी सीधी उंगली से नहि निकले तऽ उंगली टेढ़ो करि लेबाके चाही। हँ। देखै छहक, देखै छहक, माल जाल के थैर में देखा कते गोबर लागल छै, न मोट गोबर लागल छै। आ ई छाड़ा की करैत रहे नहि करैत रहे कोनो पता नहीं। बाबू तऽ करिते छै काम। गोबर उठा कोन काम केलही रे? या गोबर सब उठबिते माल जाल के छै। सानी लगेलही? बाबू अटैची में की छ? कोन अटैची? छलियै ई अटैची में की छ? कुछो है कल तोरा ऐसे की लेना देना छौ? सामान छै एमे। लब ने बाबू, राखि दै छियै। राखि दै फाट। छियै हमसब। हमरा नहि राखल आबै है, हमरा नहि आयत राखल। आ छन कथी एहिमे? आइ किया? कहथुन ने। अहाँके बता दू। किया? बता दू अहाँके। बेटा पुतोह छै तऽ हमरा के बता कहथुन दू केकरा बाबू। कहथिन? नहीं नहीं बतेबो, कहलूँ बेसी अथी नहीं करू, जाओ आ जल्दी से खाना पीना लगाओ लगाओ आबू आबू जल्दी। बाबू, राखि दै छियै हमे। गेल राखि दै छियै बाबू। थैर में गोबर उठा, गोबर। काम तऽ करिते छी तऽ करबे करबै काम। राखि दै छी, हमरा हाथ पैर नहीं है से हम राखबै नहीं। तऽ हम बेटा छै तऽ की हेतै? अरे बेटा छै तऽ की भऽ गेलै? आँय, की भऽ गेलै? आइ काल्हि ककरो पर भरोसा नहि। हमरा जाय आब ने। जाय कनिया। हाँ। खाना पीना लगाओ। हाँ हाँ, लगा दै छियै खाना पीना। बुढ़बा बुढ़ौरा कहीं के गैतैया गैतैया पूछते रहि गेलियै, एको बेर कहलकै कि हम पैसा निकालि कऽ अयली हँ? आँय, पैसा लऽ कऽ जाइ छ तहिया के रखबऽ ई पैसा? हम भोग होइ देबो भोग। खाना पीना तऽ खाना पीना कहाँ मुँहेमे घा करि देबै के हम। ले बाबू पानी। राख राख। कहलियो बाबू, भौजी कोन दुनिया में रहै ह? घर में एको रत्ती नजरे नहीं आबैत रहे कखन तो। जे की कहै छै हर हमेशा कोन दुनियामे बौआइत रहै कोनो पता हे नहि चलैया। अच्छा, एगो नया पर एगो दोस्तीनी लगा लेलकै, ये दोस्तीनी तऽ ये दोस्तीनी, ये दोस्तीनी तऽ ये दोस्तीनी केने रहै। ओकरा अंगना उ गेल, ओकरा अंगना ई गेल, ओकरा अंगना ई गेल। आ बुझू तऽ ननद आयल है, ननद के खियेतै पियेतै, घर अंगना में रहतै, आय अंगना में एको रत्ती रहबे नहि करैत रहै। खैर दाइ, आय छोड़ उ सब बात। कहलियौ साग बड़ सुंदर बनलौ हन। हाँ भौजी। हाँ हाँ, साग जे बड़ सुंदर बनलै तऽ हम बनेलै, हिनकर बेटी नहि बनलकै हन। कहलै साग बड़ सुंदर बाबू बनलै। तऽ इएह बात कहै है कि साग भात बड़ सुंदर बनल छौ, तऽ हम कहलियै भौजी बनैले है। हम एको बेर नाम लेलियै कि हमर बेटी बनेलक? आँय, अहें के नहि नाम लेलहुँ? हमर नाम लेलकै कहाँ ने कहलासँ हम तऽ सोहेबे नहि करै छी। ये भौजी, अहाँ कोन दुनिया में अहाँ रहै छी? अंगना में एको रत्ती अहाँके पैर नहि टिकैया। नैहर चलि जाइ छी हम आ नैहर से चोट से आबि जाइ छियै। देखै छी इहे। हाँ। उल्टा सीधा उल्टा जवाब हमरा जवाब दऽ कथी लए दै छियै? हम कोनो प्यारे से कोनो बात पूछै छी ने। ककरा प्यार भऽ गेलै हँ? नहि केकरो। कहाँ केकरो प्यार भेलै? वएह बात तऽ भौजी के बजै छलियै कि कतऽ छलियै अहाँ? हम तऽ बथानिये पर छलियै। आ भौजियो बथानिये पर छलो? तऽ कतऽ छलै तऽ? कहि दियौ ने कतऽ चलि आयल छी हम। हँ, ज्यादा हमरा बजैत रहै। रे। हँ। लबर लबर नहि बाज, खेबा तऽ खो। खा ने बाबू, हम खेबे करबै, खा ने। खाना नहि खेबू? हँ, खेबै। अच्छा ठीक। दी थोड़ा खाय दी। केतैया केतैया, हमरा तऽ ध्यान ओहि पैसे पर मे यऽ। आखिर बुढ़वा पैसा रखलकै कतऽ से नहि समझमे अबै है। देखै छ, धीरे धीरे बुढ़वा के बेटी एहि घरमे अपन जगह बना रहल है। कैले? पैसा दुआरे। दुनू बाप बेटी के पेट एक है। हैं, एहिसँ पहिले कि बुढ़वा पैसा सारा पैसा अपन बेटीके दऽ दै, ओहिसँ पहिले हमरा हाथ मारऽ पड़तै, पैसा टपाबऽ पड़तै। लेकिन पैसा रखने ही कहाँ हैं? रखते तऽ इएह घरमे राखैके चाही। हैं, चौकी तरमे तऽ नहि छै। कतऽ रखलकै आखिर? आटा जे कनि नम्बरे छलै, सबमे नहि छै। ओहो, आया खेता खेता, हैया ई पैसा वाला हटाइ छियै। बाप रे बा, ओहि पैसाके की करू हम? करबै की? चुपे चापे निकलि जाइ छै घरसँ लऽ कऽ एहि पैसाके आ दऽ आबै छियै अपन दोस्ती नहि करे। निकल दे, देखै छी ई सब कतऽ है। बाबू, साग बड़ी टेस्टी बने हन। हाँ रे बौआ, बड़ी गजब के बनल। भैया, खाय मे बड़ भौजी नीक। बनलको है साग आ भात, ताहि दुआरे टेस्टी बनल है। सब अखन खाइमे लागल छै, इएह मौका छै कते कते हम निकलि जाइ छी। भौजी, कहली खाना अहूँ खा लिअ ने। नहि दाइ, हम खा लेबै, कनि अबै छी हम। छोड़ ना, हटा ना, कभी ना तू सब टोक दे। हो बाबू। हैं? भौजी के देखलियो कुछो लऽ के जायत और कऽ के। और कऽ के कथी लऽ जेतै? लऽ जेतै तऽ उठा उठा के सामान सब दोस्तिनी के दै ले। खाली बाबू तू तऽ दोस्तिनिये दोस्तिनिये कहै छक बाबू खाली। है तऽ कहबो नहीं है, एगो नया पर एगो ढर्रा भऽ गेलो तोरा के दोस्ती ने दौड़ दौड़ के जाओ तऽ कहबो नहीं, वो हमर के है रे? हैं? ठीके कहै है कनी बाबू। जाइ छै बतिया ततिया ले चलि जाइ तती। हाँ हाँ। तो कहीं दोस्ती नहीं वो हमर नहीं नर ने बतिया जरा ले। आ कटपुला दियर से वाला पर छै, नहीं वो हमर दर्द नहीं दिया दिया, ओकरा से क्या दोस्ती नहीं भेट। हैं? ना अपने सब तऽ बतिया जग नहीं ककरो से बाबू। हाँ तऽ बतियाइ दी। तब बतिया बतियाइ दी। लिमिट से बतिया है कि भर भर दिन रहते ओहे दोस्ती नहीं हिया। आय ननद आयल है, ननद लंग बैठते उठते हंसी मजाक करते कि दोस्ती नहीं लंग जाते घुरी गे घुरी। चुप गए, गे चुप, नहीं कही कुछो। ए, का हम बउआ बेचारे कोनो और बात भैया करै बाबू के छी। पिनकाबैत रहै छै हरदम, भैया चढ़ल बात हरदम बजिते रहै छै। गोर लागै छौ भैया, हम नहि कोनो हाँ, बात हमरा कहबौ बाबू पिनकाबे के। हमरा पिनकाबे नहीं। हम जे कोनो बात बाजि देली तऽ भैया के बड़ तरीक बड़ तरीक लागि जाइ है। दोस्तिनी, दोस्तिनी आई, खोलू ना। के छी? हम छी हम। घरमे चलू ना, घरमे घरमे चलू। केबाड़ लगाउ, केबाड़ लगाउ ना। ये गर्मी आ गई, केबाड़ लगा ना। की बात छै ये? पैसा के बैग। ओ, पैसा के बैग छी लऽ के एलियै। बैग है। चल चल, ससुर के आके मिल गेल। हाँ, हाथ मारि देलियै, नुका के लऽ एलियै। अंगना में खाइ छै। देखलक नहि ने? नहि देखलकै, कोइ नहि देखलकै। दोस्तिनी, हे देखियौ, हे दोस्तिनी, हमरा भरि दुनियामे केकरो पर विश्वास नहि यऽ, लेकिन अहाँ पर अपनेसँ ज्यादा भरोसा हमरा अहाँ पर यऽ। भरोसा नहि करियै तोरा के छी। हाँ, एकदम एकदम। पैसा के चोरा के राखू ने, कतऽ रखबै? ओ जे छै ने, हम ठिकाना लगा दै छी, कियाकि हमरो ने डर छै से नहि बुझै छियै। लाउ ने। हाँ, आ एकटा बात, अगर हम कहीं गलतियोसँ पकड़ा गेलियै आ हमरा कहूँ बुढ़बा पुछलकै अहाँ लऽ कऽ अगर आयब आ कहबो करब कि हम पैसा देने छी अहाँके, तऽ कहबै अहाँ नहि। से ला अहाँ चिंता नहि करू, हम साफे न गलि जेबै कि हमरा कतबो पूछब तऽ तैयो कहबै अहाँ नहि देने छी, माता नहि देने छी। बताइयो, अगर एहन कोनो बातो जे होतै तऽ ओ ढोंची हमर ननद है, तकरा फंसा देबै। बड़ धराइन बनि कऽ जे घरमे बैसल है ने, ओकरे फंसा देबै। दोस्ती नहीं है, 6 लाख रुपया लऽ कऽ छहर मार कऽ घर गहना सबटा बनेबै हम, घर गहना। 6 लाख वाला बात छै तऽ केना नहि हम सम्हालि कऽ रखबै? कियाकि हमरो ऊपर रिक्स छै ने, से नहि बहुते बुझै छी। बड़का रकम छै। दस दस तीन कनि बचा कऽ, सम्हालि कऽ, कोइ देखे नहि। चिन्ता नहि करू, हम एकरा एहन जगह जे छै ने अखन राखि देबै, राखि देबै। कतऽ रखबै, कतऽ रखबै? अखन तऽ हम एकरा जे छै अखन एतऽ राखि दै छियै, बादमे जे छै एकरा हम ठेकाना लगा। अच्छा, ठीक छै, कोइ देखे नहि है। दोस्तिनी, दोस्तिनी ये, अङ्गनामे सब खाइ छलै, हम जाइ छी। की अगर खोजतै? हम बेसी टाइम लागि खोजतै तऽ की कहबै? कनि बैसू ने, नहि बैसब? नहि नहि नहि, जाइ छी। करे जा, धक धक करे। हाँ, जाइ छी दोस्तिनी। किया हे दोस्तिनी, पैसाके सम्हालि कऽ रखब, हमर जान अटकल है ओहि पैसामे। जाइ छी, जाइ छी। 6 लाख रुपैआ, बाप जन्ममे हम आइ तक देखेने नहि छलियै कि 6 लाख रुपैआ एना जे होइतै, 6 लाख रुपैआ हमर जे भऽ जैतै। हाय, पैसा के अटैची क्या लगले घर में से? जे बैंक में से हम 6 लाख रुपया छोड़ा के आने चलिए, वो अटैची क्या लगले? कोई नहीं बाज रहल या। तू ले ले रे। बाबू, तू ले ले। तोरे साथे के लिए। तोरे काम है तू। ककर नाम ले ले? तोरे साथे त खाना के लिए। हाँ, से तो तू हमरे साथे बैसल छला खाना खाइ ला। हाय गजरी, तू ले लगे। हाय। बाबू, तू केहन बात करै छु? अगर हम तोर पाई ले ले रहती तो एतै ही ना रखबै कि सासुर जाके धइ लियो? आँय, जब तू हमरा पर झूठ फूस के इल्जाम लगाबै छ। से तो सही बात कहै छा तू। तो अखन एतै छा। हाय, तू नहीं लेने हेबे, एकरा से पूछ दे, इहे लेने हैत पैसा। हाँ, पैसा की के लिए हमर? कथु ना, हमरे घर में सबसे खराब तऽ हमही छियै, हमही छियै ने खराब घर में। है। कोनो इल्जाम हमरे पर लगबै छथिन। है तऽ घर के पुतहु छियै यहाँ, तऽ अहाँके नहि कहू। पैसा के पुतहु छियै, लेकिन पैसा के बारे में हमरा कुछ कहबो केलखिन? कहलखिन कहियो हमरा कि पैसा के बारे में कि हम पैसा ललू चाहे कुछो कैलिए? से तऽ सही बात, अहाँके हम कोनो बात बतेनिए नहि चलो, तऽ अहाँ की जाने गेलियै कोन पैसा। आइ छोड़ि कऽ बतेने छलियै, तोरे बतेने छलियौ से हम 6 लाख रुपैआ बैंक में से छोड़ा के आनलहुँ। बाबू, की हमरा लेने नहीं हेबै? पता कौन पैसा दिया तू बात कर रहल छु। हैं, हमरा नहीं पता तू कौन पैसा दिया बोल रहल छु से। गजब, ई नहि ललका, जब तू नहि लली, जब ई नहि ललका तऽ ललका तऽ ललका के आइ घर में से बिला जेतै पाइ, धरती खा जेतै कि छप्पर फाड़ि के उड़ि जेतै कुछो पैसा। हो, लेकिन हमर नाम न लियथिन, कह दै छियन। हमर काम नहि चोरनी मोरनी वाला। बाप रे बाप, जिंदगी भर के कमाई छल हमर, सब बर्बाद भऽ गेल। की कहै छ तू? दोस्तीनी। दोस्तीनी। हाँ। सही बात कहले बेटी। किते? सही बात कहले। ई कोन बात सिखबै है कि हमर नाम नहीं, दोस्तीनी के नाम ले है बाबू? एकदम सही बात कहले तू हमर बेटी, एकदम सही बात कहले। किया तऽ नून से लऽ के हारे तक जे भी कुछ घटे तऽ दोस्तीनी के जाके पहुंचा दही। हाय, एहिके मतलब ई दोस्तीनी ना पहुंचे नहीं हैत पैसा। अरे, जब पैसा के बारे हमरा पता ना, हम दोस्तीनी के कौन पैसा देबै? अच्छा, ठीक है। नहीं। अहाँ के नहीं ना पता है पैसा के बारे में? नहीं। तो दोस्तीनी के पास चला और ओतऽ दूध के दूध और पानी के पानी भ जेतै। सही बात। दोस्तीनी के चल, पास हमर चल, दोस्तीनी सब के गोरा पास- होते। हाय, हमर दोस्तीनी के पास के जेतै नहीं सब। हाय, जबै केना नहि, जबै केना नहि, ओकरा से पूछल जेतै। हाय, अगर जे कहीं दऽ आयल होय ओकरा, किया तऽ चाउर से लऽ के दालि तक जे भी कुछ होइ छलै से जाके दौड़ के दऽ आबै छलै दोस्ती। हाँ हाँ, हिनका घर में बड उपजै छै, ओकरा घर में नहीं छै नहीं। अरे रहै या नहि रहै, अरे भात बनै छल तऽ भात ओकरा पहुँचा दै छलियै, ओ दालि दै छल तऽ लऽ के चलि आबै छलियै। आँय, तरकारी बनबै छल तरकारी पहुँचा दै छलियै। अरे, जे जे बने बनबै छलियै हम से रंग बिरंग के चीज पहुँचेलियै। अहाँ के की एतराज होइया? बाबू जैते तऽ अहाँ के की एतराज है, से कहू। सही बात कर। एतराज नहि। नहीं नहीं, अखन एतराज नहि तऽ चले, चलू हमरा साथे, चलू अखन। गीता, गीता, हमर दोस्ती नहीं होले जाई, ई नहीं होई कि भंडा फोड़ दे, भंडा फोड़ दे जाई दे। तोरी के घर में तऽ ताला मारल छै। हमरो ताला मारल छौ। ओ घर में ताला मारल छै, बुझा। ताला मारल छै? गीता, गीता, ताला के मारल छै घर में? अगर ई कतौ गेलै तऽ हमरा कहाँ फोन कऽ के कहल के से मतलब जा रहल छै? बुझा, ई घरबारी कहाँ छै? ये कहाँ गेलै घर के आदमी सब? अरे, हमरा की पता कहाँ गेलै। बुझा। अरे, हल्ला गुल्ला क्यों कर रहे हैं आप लोग, हैं? अरे, हल्ला करै छियै ओ तऽ बाते बात छै। अहाँ के छी? मैं ये मकान का मालिक हुआ। एहि मकान के मालिक हाँ। अहाँ छियै? हाँ। जे घर में रहै छलखिन वो किराएदार थी। हमर दोस्ती ने किराएदार छलै? हने कोन का अपन घर नहीं किराएदार नहीं, छलै? उनका घर नहीं था ये, ई मेरा बात तऽ मकान। हमरा पता है नहि छलै। तऽ ओ कहाँ चल गेलै? अरे, वो यहाँ 15 साल से रह रही थी, अचानक पता नहीं क्या हुआ उनको, वो चली गई खाली करके। अचानक चल गेलै, एको बेर हमरा कोनो बात कहबो नहि केलकै। केना नहि जेतै, जब जखन ते यहाँ 6 लाख रुपैआ घर से आनि के ओकरा हाथ में दऽ देलियै तऽ ओ तऽ भागबे नहि करतै। आँय, और दोस्ती निभाबू ना, और दोस्ती निभा लिया। लेकिन सही में हमर पैसा लऽ कऽ भागि गेलै। हम तोरा ला के देलियै कि अपन दोस्ती नहीं पर हमरा विश्वास या कि पैसा रखे लग भागि गेलै। की होतै आब? बाबू की कहैया? सही बात छै, घर से आनि के देने छलियै? नहीं, हम कोनो पैसा नहीं देने छलियै, नहीं देने छलियै हम। है किया झूठ बजै छी? हैं, अगर अहाँ सच्चाई पर छी तऽ हमर क्रिया खा के देखू ने। हाँ, हाँ, हमर क्रिया खाउ अहाँ। क्रिया खाओ, क्रिया खाओ। हाँ, कहना हमर बेटी के माथा पर हाथ दके। अरे क्या हुआ बाबा, आप लोग इतना परेशान है? अरे की बताबू अहाँके, ये भराउ अहाँके बतबै छी हम सबटा बात। क्या हुआ बोलिए। की कहू, हमर पुतहु आइ जे अहाँके घर में जे किरायेदार रहै छल मौगी, हाँ। ओकरा साथे ई दोस्ती लगेने छलै, दोस्ती नहीं। अच्छा अच्छा। आ दोस्ती नहीं लगाते लगाते देखियो कते बड़का डाका डाल देलकै हमरा घर में। डाका? क्या हुआ फिर? की कहू, जिंदगी भर के कमाई हम एक एकटा रुपया जोगा जोगा के बैंक में जमा केलहुँ। अच्छा। बुझलहुँ, 3 लाख रुपया जमा केलहुँ 12 साल, तो ओहिके डबल 6 लाख रुपया हमरा बैंक से मिलल। उएह रुपया छोड़ा के आनने छलहुँ, आ से हमर पुतहुआ की केलकै, घर से चोरा के आ ओहि मौगी के हाथ में दऽ देलकै। आ ओ मौगी देखियौ अबे घर अहाँके खाली कऽ के चलि गेलै, सबटा बुड़ि गेल हमर, तऽ बर्बाद भऽ गेल। अरे बाबा, ये तो बहुत बड़ा गलत हुआ। इस तरह कैसे करेगा इंसान एक दूसरे पे भरोसा? तब भरोसा के लिए अपन दोस्ती। कहियो ना भौजी, ई बात सच है कि झूठ है? नहीं, झूठ है। अच्छा झूठ है तो हमरा माथा पर हाथ दे क्रिया खाओ, अपन घर वाला के माथा पर हाथ दे क्रिया खाओ, हमर बाबू के माथा पर हाथ दे क्रिया खाओ। हाँ, ये काल लागे जतो, ये काल नहीं लागे जतो, तैयो बाजे है झूठे है का। हाँ। अरे जे बात सच है सच कहियो ना अहाँ। अगर अहाँ सच्चाई पर छी तऽ अहाँ देखैयो सच्चाई के छै सच्चाई से। आँय? माथा पर हाथ दो, हमर हमर हमरा माथा पर हाथ दो के क्रिया खाओ। की बात गलत है कि सच है? ई बात झूठ है, हम पैसा नहीं लेने छियै। पैसा नहीं लेने छियै? नहीं। हमरा माथा पर हाथ दे के क्रिया खाओ। हम नहीं छिले ने पैसा। नहीं लेने छियै? नहीं। आ मौसा के माथा पर हाथ दे के क्रिया खाओ। से के माथा पर हाथ दे के क्रिया खाओ अहाँ। कहियो नहीं आप। अब की भऽ गेल? बोलती बंद भऽ गेल? ये केना खेतो, केना खेतो? हम तू एकर दुश्मन भेली ना, दुश्मन भेली, ताहि दुआरे तो तोरा हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खा लेतो, लेकिन से के माथा पर हाथ दऽ के क्रिया तो की ने करबे? 6 लाख मौत किछु नहि छै ने, हमरा से पुछला ने किछु। दोस्ती नहीं जब तो पास लल्ला ने तो ये हम दोस्ती नहीं पर अपनों से ज्यादा भरोसा करे चलिए। आ सही में बाबूजी के पैसा लाइफ को दोस्ती नहीं है कि हम दलिए। बुझा। लेकिन वह दोस्ती नहीं हमरा साथे दगाबाजी केला, सारा के सारा पैसा लगा भाई गेले, सारा के सारा पैसा लगा। हमरा 500 रुपया रहे छल, 1000 रुपया रहे छल, तो ओकरा आनि के दै छली कि दोस्ती नहीं बचा बचा के रखो, हम घर गाना बनाबी ई करब वो करब, लेकिन सब पैसा लगा भाई गेल, सब पैसा लगा। की फायदा भेल? की फायदा भेल दोस्ती नहीं नगराई के? कुछ फायदा भेल? आय, सबटा बर्बाद भऽ गेलै ना। नहीं, यो में हमर गलती नहीं, सारा सारी गलती हिनकर छै। हाय, हमर कोन गलती है सर? हिनकर की सोच के यहाँ ओकरा देलियै आदमी के? हिनकर गलती ई छै कि हम दुनू प्राणी बेटा पुतहु तकरा नहीं कहि के कोनो पैसा कौड़ी के बारे में अपना बेटी के बजा के बेटी के कहलखिन कि 6 लाख रुपया छोड़ा के लइयै या। हैं? वाह। आ सारा पैसा उठा के बेटी के झूठ अहाँ बाजि रहल छी, कते झूठ बाजि रहल छी। बाबू तऽ हमरा कहियो पैसा दिया कहबो नहि केलखिन। हम झूठ बाजै छियै? हाँ, अहाँ सही झूठ बात बाजि रहल छी। कहैया। हम आइ तक नहीं अपना बेटी के कहलहुँ से ये ना नहीं ये ना हम करै छियौ काम। आय। और ना कि अहाँके पैसा से हमरा लालच नहीं। आइए हम अपना बेटी के दैये के रहिता तो घर के रानी सबटा बेच बिकिन के आ सब तब बेटी के हम दऽ दैतहुँ। आय। एक एक बीता ले केकरा ले रख दिए, बोरा के बोरा पटा के पटा खेती में से उपजा सब केकरा दै चलिए। अगर दै के रहितै तऽ हम बेटी के पहिलिए दऽ देने रहितियै। कते झूठ अहाँ बाजि रहल छी भाभी, कते झूठ बाजि रहल छी, कभी हम ई बुझि अरे इहो पैसा जे छोड़ा के हम आनने चलाउ, इहो पैसा हम लऽ के जैतौ कतौ। आय। इहो पैसा हम बेटी के तोड़बा दैतौ, इहो पैसा तऽ यहाँ है सब दुनू प्राणी के दैतौ। आय। के या हमरा दोसर तेसर के या? नहि दूगो नहि तीन गो बेटा बेटी है आय, एगो बेटा बेटी तोहर दुनिया में या कहलहुँ बेटा पुतोहके देब सुख करतै अपन कहलियै एखन दऽ देबै तऽ सबटा कहाँ पचा देतै सबटा उड़ा देतै पैसा हम अपना मरलाके बाद अपना बेटा पुतोहके देबै तऽ कम से कम सुख तऽ करतै आय आ से की केलहुँ गला रेत देलहुँ आ गला रेत देलहुँ बाबूजी हम तऽ सोचैत रहै छलियै कि हमरा सबके बारेमे कनिको नहि सोचै छथिन खाली अपना बेटीके बारेमे सोचै छथिन ताहि दुआरे हम एते लालच नहीं है जब बाप माय के धन लेके उगते ओहिके कारण तऽ ओकरा गलती केलियै बाबूजी हमरा तऽ लगै छल कि सारा के सारा हम बेटी के दऽ देथिन ताहि दुआरे हम पैसा चोरा लेलियै बाबूजी माफ कर देतू माफ कर देतू कहे नहीं कर अब पछताए होत क्या जब चिड़िया चुगेंगे अब पछतेला से क्या की है अब पछतेला से की है अहाँ तो सबटा बर्बाद कहिए देलहुँ जिंदगी भर के पैसा अहाँ डुबा देलहुँ एहन गलती हम नहीं करबै माफ कर दे तू नहीं करबै एहन गलती नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब देख लेलिए दर्शक बंधु आइ काल्हि के समय में केहन केहन लोग होइ छै अब अहीं सब कहियो कि भरोसा केकरा पर कयल जाय और भरोसा इंसान करते नहीं तऽ संसार केना आगाँ बढ़तै लेकिन फिर भी बहुत समझ बुझि कऽ केकरो पर में आइ काल्हि के समय में भरोसा करू केकरो पर विश्वास करू देखलियै कते बड़का विश्वासघात हिनका साथमे भेलै जे जिनका साथ ई दोस्ती करै छलखिन जिनका ई दोस्ती बनेने छलखिन हन जकरा घरके हर बात बताबै छलखिन हन ओ आदमी कते शातिर निकललै हिनका साथे कते बड़का धोखेबाजी केलकै छलबाजी केलकै लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही दर्शक बंधु अपने सबसँ बस इएह कहऽ चाहब कि कोनो भी काज करब तऽ सूझबूझ आओर समझदारीके साथ करब हर बात केकरो साथ शेयर नहि करू कियाकि समय युग चेंज भऽ गेलै हन अहाँ जकरा अपन हित जकरा अपना मित्र समझि कऽ अहाँ जे बात ओकरा पासमे शेयर करै छियै कहै छियै उएह आदमी काल्हि जा कऽ मौकाके फायदा उठा लै छै ताहि दुआरे अपन सोचि बुझि कऽ कोनो काज करब इएह तरहके मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा एकरा अपने सब फॉलो करू फेर बढ़िया बढ़िया कहानी लऽ कऽ मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।